जितिया पाबनि एते कहियो नहि जानै छलियै, एते जानऽ लगलै। हे भगवान, आब तू ही कहुना के पार लगाबू। जल्दी जल्दी डूबू भगवान, कखनी डूबबै। बड़ी जोर से भूख लागल छै। चुप, पाबनि में भूख नहि लागै छै तऽ कथी लागै छै? एकटा नहि देखै छी पाबनिो दिन नहि अङ्गनामे रहै छौ। आइयो के दिन अङ्गनामे रहतियौ तऽ ने कतौ गेल हेतौ, भाषण दैत हेतौ एकदम। आ एको क्षण लगोमे आबि कऽ बैठतियौ तऽ ने। गे चुप, तू चुपचाप हो। एकटा गप हरी कतऽ गेल हेतै नहि गेल हेतै से नहि जान। गे माय गे, बहुते दुखाइ छै पेट मे। जितिया पाबनि बड भारी, धिया पुता के ठोकि सुताबी आ अपना खाओ भरि थारी। पाबनि करती पाबनि, बुझै आब? बजै छै केहन दीदगर जोखा। ई तऽ हाथ उठेने रहै छै जे कखनी मरि जेतै, झट सिन दोसर करि कऽ आनबै। इएह सब सुन के तऽ हमरा देह जेर जाइत रहैया। आँय, कहैत रहै छी पाबनि तिहार नहि करू तऽ नहि मानबै, करबे करब। ये शरीर रहत तऽ सब किछु छै, आ शरीर नहि रहत तऽ कुछ नहि। संसार कतौ कुछो नहि, शरीरे पर संसार छै। एह, हम कोनो बाँझ महिला छै से जितिया पाबनि नहि करबै? हम करे लए मना केने छी, पाबनि करू, लेकिन शरीर साथ दे तब न, समांग रहत तब न। चुप रहू, हमरा देह नहि जराबू। हाँ, कनी देर के बाद कहबै जे हमरा पेट में बैब उखड़ि गेल, तकर बाद में कहबै टांग हाथ में बघा लागैया, आ तब कहबै ढोनी से नीचा दर्द करैया, आ डॉक्टर लग जेबै ने हम आ आयत तब कहबै सुइया भोकत आ पानि चढ़ायत, तब बुझब। एहि दुआरे कहै छलियै नैहरे में जाकऽ पाबनि करबै। हाँ, नैहरे में जाकऽ पाबनि करबै। मनछल मनछल नैहरा जायब आ घोड़ा पर चढ़ि कऽ मेला जायब। जा हो टंगा, एकटा फकरो ने कहल होइया, मनछल मनछल नैहरा जायब, खुआ उठल दूध भात खायब। हमरा नहि भेलै फकरा कहल तऽ की भेलै? कम से कम अहाँ कहलियै तऽ एकटा पलड़ा भारी तऽ भेलै। एकटा गप कहू तऽ, अहाँ ओतेक जे मड़ुआ रोटी माछ के तीमन जे भोकसलियै तैयो कुहरै छियै? चुप रहू, बड़ बड़ बजै छियै। कहियो चतुर्दशियो टा करने रहतियै तब ने था रहतियै। पाबनि केकरा कहै छै? एह बाप रे बाप, हम किया करबै पाबनि? बिना पाबनि के नहि एहन अहाँ सनक सुरेबगर कनिया भए गेल छै तऽ भए गेलै ने। हाँ भेलै भेलै, चुप रहू। धियो पुतो लगमे छै तकरो एको रति ख्याल छै? जे मन होइ छै सएह बाजऽ लगै छै। गे माय गे, बहुते दुखाइ छै पेट मे। अरे ये ये उठू ने ये। अरे तो की भए गेलै एकरा? बोलबो नहि करै छै। ए उठू ने ये। अरे गोबा की भए गेलै? अरे बा दाँती लागि गेलै। हे के एक दू एक गिलास पानि ला, छोलनी ननिया जल्दी। अरे ये उठू ने ये, उठू ने ये, जल्दी ला, जल्दी जल्दी। अरे तोरी भला के। खुलि गेलै। ए पानि लिअ, ये लिअ ने पानि ये, तब ने दाँती छूटत। कनिए लिअ ने ठीक भए जेतै। हे भगवान, इएह छै मिथिला के संस्कार। आँय, मरि जेतै लेकिन मुँह में पानि नहि लेतै, किएक तऽ जितिया पाबनि केने छै ने। हे जितवान बाबा, एकेटा कनिया छै, पार लगा दिह तू।